नानी गाँव जेबै हम, नाम नाम नानी गाँव जेबै हम, नीक नीक चीज ओतऽ खेबै हम, नीक नीक चीज ओतऽ खेबै हम, नानी गाँव जेबै नीक चीज खेबै आ मामी के कहबै I love you. ए नाम नाम नानी गाँव जेबै हम, नाम नाम नानी। बड़ नाचै छी बौआ गे, की बात छै? बाबू बाबू एगो बात पता चतला? नहीं बौआ, कथी? ए हम कतऽ जेबै चतला नहीं पता चा? नहीं छौ पता बौआ, बता दे। हम आ माय जेतै नानी गाँव। नानी गाँव जेबै? बड़ नीक लगतै ओतऽ। नाम ना सही कहै हा, सही कहि रहल छै बौआ। की कहि रहल छै? अहाँ जेबै नहीं ना? हाँ ये बौआ सही कहि रहल हा, सही कहि रहल छै। हाँ आइ हम अपन नैहर जा रहल छी। ओनाहि तो बहुते दिन से हमरा मन छल कि अपन नैहर जाउ नैहर जाउ। बौआ के गर्मी छुट्टी भेलै 25 दिन के। 25 दिन के त छै गर्मी। हाँ बाबू 25 दिन आबते ला बाकी। हम सोचलिए यह बहाने कम से कम 10-15 दिन अपन नैहर में रहि आबै छी। 15 दिन नहीं रहबै से किया? कम से कम 2-4 दिन रहबै। 2-4 दिन? हाँ से किया यो? आ तो काम धाम छै से बुझा मत गाने दे। तो गर्मी छुट्टी है, हम गर्मी छुट्टी में चाहे 25 दिन नानी गाँव में लाई। तू तो बदमाशी सब करबी खूब, पढ़ाई ना करबे ना करबे। ए बाबू हमरा नानी गाँव में कथी जाबे छै तोरा पता? कथी सब होइ छै? ए बोलको तो टीवी है, दबाल टीवी। तकर बाद ये चीज लागल है मामा के गोल में, तकर बाद कूलर है आ फ्रिज छै बाबू। ओ त ठंडा ठंडा पानी मिलते पिए के लिए। बोलो जका से त छबे करे सब चीज। देखे छी अब ओते चीज छबे नानी गाँव में। हमरा मामा के बोलका त गोलो है। कहलिए कि आप जब तक हम नैहर से नहीं आब तब तक अपने से कनी घर द्वार के देख लेब, खाना पीना बना के खा लेब। भरि दिन के त हमरा हाथ के खाइते छी, 2-4 दिन बना लेब त की भ जेतै? हां से तो हम बना लेब 2-4 दिन, हम बेसी दिन नहीं रहबै। बकरी पठुर के देख लेब की नीक जिका कनी देर भ हमरा क्या ने भानसा बनेबै कि बकरी सब के देखबै भ जेतै। ये करबै त किया ने? हम करै छी कि नहीं अकेले करै छी? त करै छलियै हम नहीं तो हम फोन करैत रहब, बुझला बाबू। ए बाउल बात पता बता न बौआ। ये आम के चीजिन छियै कर मामा गो में आमो के बे ना। ये त आम त खूब छै। ओ बस बोलते एगो बाल्टीन में चावल आ एगो बाल्टीन में आटा रख देले, सब सामान अलग अलग क के रखने छी। नीक जका बनाएब खा खा लेब। ठीक छै त सब चीज छै ने अलग अलग? हां सब चीज छै, नीक जका ध्यान से बनाएब खाएब। कहले कि हमरो बड़ मन करे छल नैहर जाय के, सब दिन तो अते रहै छी अहीं के लग में। आइ कहले कुछ दिन नैहर में रहब न दोसर रंग मन होत हमर, तते दुआरे जा रहल छी। ठीक छै, ओइला जाइला नहीं छै मना, कोनो दिक्कत नहीं ना? नहीं, हम तो केना तो कोलबे करबे, खाली एकरा पर ध्यान देबै। हां एकरा पर पूरा ध्यान। बदमाशी करते साथ से फाड़। हां मत हम के बदमाशी करे छियै। ये नहीं करते बदमाशी, हम पूरा ध्यान देबै एकरा पर बेटा। हां त कलबे ने कले छियै, ओ त बदमाशी करबे ना। नहीं करते नहीं करते, हम सामान लगा दियो रे। जल्दी आ, जल्दी चल जल्दी चल जल्दी चल बाबू। सामान ल लेलियै ना? हां ये हां ललके सबका जमा ये ओलिया के ले आ बाबू। बुझलो रहती बौआ त नीक लगती। हम रहबै त नानी गाँव के जेतै। बेटा ई बैग पकड़ ले ला। अब नैहर जा रहल छै, केना हम खाली हाथ जेबै? त तोरा किछु किछु में ल लेलियै, तोहर मामा ला मामी ला, बुझलियै? त चल जाता। ठीक छै पकड़ ले। हां पकड़ हम नहीं होतो। हां चल जाइ छी बाबू। हां बौआ 5 रुपया दे ना। खुला नहीं छै, 2 दिन छै तो माय के देने हे रे बाबू। चल हम देब ना, देने छै पाई तो पाई में नहीं काटतू 2 दिन गोल लगै छै त। ठीक है निके जाइ छी। ठीक चल चल नीक जका रहब। ठीक छै। हां चल बेटा। हमर कनिया तो अब नैहरा चलि गेलै हन, आब तो सब काम हमरे करऽ पड़तै, देखभाल हेन तेन टोटल करऽ पड़तै। आब केना करू नहीं करू से नहीं, जेहो काम नहीं होइ छलै सेहो काम आब सब काम हमरा करऽ पड़तै। बर्तन मजनाइ अथी सब केनाइ हर काम सब। हमर भाइके बकरियोके चरबऽ पड़त, खाना से बनबऽ हमरा पड़तै। परेशान हम भऽ जायब, आ मोन हमरा से नहीं लागत। बड़का घर के बेटी छियै बाबूजी, चलनी के चलल छियै ना। हम त बड़का घर के बेटी छियै बाबूजी, चलनी के चलल छियै ना। वाह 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 वाह, की बात है ये? आय आय बड़ खुश नजर आ रहली है। आय खुश नजर नहीं आय, देखै छियै राइस फ्राई 150 वाला चावल बना रहल छियै। आइए अते महंगा चावल कथी ला मंगलिए यहाँ आ ओ से ना पनीर के सब्जी बना रहल छियै। ओ यानी जीरा फ्राई चावल रहते ऊपर से पनीर के सब्जी नहीं। और देखियो अहाँ के लेल गरम गरम नाश्ता। ओ आइ काल्हि जे बहुत अहाँ हमरा पर ध्यान दऽ रहल छी। केना ने देबै अहाँ जे हमर दुल्हा जे छियै। अहाँ से एगो हमरा शिकायत यऽ। कौन शिकायत? कौन शिकायत यऽ? कहली कि काम काज करे ला एगो नौकर रख लिअ ओहो ने अहाँ रखै छी। काम करते करते देखै छी हम कते दूबर भऽ गेलियै। नैहरा से आयल छलियै चार चटंग छलियै मोटाल सोटाल छलियै। से तऽ सही में यहाँ दूबर पातर भऽ गेली हन तऽ कोनो बड़का बात नहीं है बुझलियै। हम काल्हि खिना जाइ छियै आ गैर खोधा के जे बेटा है रामू तकरा कहि दै छियै का उएह आके बर्तन बासन माजि देत आ खाना पीना बना रामू देत। नहीं आवे के चाही। के आवे के चाही ता? रामी रामी। ओ रामदाय। रामदाय हाँ सही पकड़ली। बिसरि जाइ छै बात। भूलि जाइ छियै। ओ पिछला महीना तो आयल रहै अपना हवेली में काज कर। हाँ तो हुनके कबे काल से आवेला काम ठीक है ठीक है पीछे हम चलै छी आ बेड पर अहाँ के इंतजारी करब। जाओ बड़का घर के बेटी छियै बाबूजी चलनी के चलल छियै ना। हम तऽ बड़का घर के बेटी छियै बाबूजी चलनी के चलल छियै ना। कोन दुर्मतिया लागल जे छौरा के हम साथ में लऽ एली तऽ नैहर जाइ छी तऽ के दैया के दैया भरि रास्ता माय के उखड़ी देना माय के उखड़ी देना माय के उखड़ी देना जेना के कहियो कुछ छनी ने टुनकी वाला सरधुआ कहि मत के नहीं देना ना क्या कहले छी। आब जे कथु दुइया जगह ने कहलिया। दुइया जगह कहली दुइया जगह आब जे कथु कहले तऽ लोल थुरि देबो हम थकुच देबो लोल के। चुपचाप चल। एक जगह काबो कहलिया गिरनी दा त कहली कि न कर देबो गिरनी कहली ते ने घिरनी खरीद दियो जमोटी बच्चा छै तू आ जमोटी बच्चा छै तू तोरा घिरनी खरीद दियो हम त दिया पुता छियै ना। ए बाप रे बा गोदी में खेले छै गोदी में धिया पुता तो धिया पुता के झोर छै धिया पुता नहीं छै। चल सरधुआ टुनकी वाला परेशान कर देला भय रास्ता हमरा ई परेशान कर देला। एक बाल बच्चा भेल के बेकहल कतबो कहै छी बेटा नहीं ले नहीं ले ई ओ लेटो हमरा से भऽ गेल बुझाता। कि केहन लागल नाश्ता? बहुत सुंदर बहुत सुंदर अते सुंदर बने रही है थोड़ा मन करे कि आरो दीदी त आरो खा लेती। कहली कि अखन अहाँ कतऽ बात करै छलियै है? कथी कहलियै? अखन कतऽ बात करै छलियै अहाँ? अरे उ जे है ठेकेदारी वाला काज छलै नहीं ओइसे बात करै छलै का फोन से। फेर झूठ बोलै छी अहाँ हमरा से। सच सच बताओ कतऽ बात करै छलियै? झूठ नहीं बाजू हमरा लग। दिमाग अहाँ खराब भऽ गेल हन? हमर दिमाग सही रहे अहाँ के दिमाग खराब अरे काम काज वाला के फोन अबैत रहे जाइत रहे त अहाँ के फेर कथी माथा में घुसि गेल कोन बात? झूठ हमरा से नहीं बाजल कहू। आ एकटा बात सुनि लिअ चुनापुर से फोन आयल छलै बुझलियै नेमान हमर फोन कैंसल फोन जे हमर फोफी दाइ आ हमर भगिना जे चूना लाल है से आ रहलै हन आइ। कथी? हाँ मतलब हमरा से एको बार बात नहीं करकै आ दाइ आबि रहल छथिन? ये तो हमरा से बात केलकै ना अहाँ से नहीं केलकै त कथी भऽ गेलै? हम भौजाइ छी त हमरा से बात करना उचित नहीं समझलकै? ये हमरा से बात केबे केलखिन पाहुन त अहाँ से जरूरी है कि? हाँ हाँ हम जानै छी एतऽ आबै ला पेट पोसैला भगना बहिन हम सबटा बात बुझै छी समझलियै ना? केहन बात अहाँ बोलै छियै? ज्यादा बाजू नै। हमर बहिन भेलै उ भगना भेलै त एतऽ आबै के कथी भऽ गेलै? आँय ओकर घर नहीं छै ई? पेट जरे है त एतऽ आबै ला घरैया खसाबै ला सारा मूड खराब कऽ के धऽ देला। बुझियौ कोनो न कोनो बात पर जे है हमरा से लड़े ले का लड़े ले। ये पानी लाओ ना जाए सुनई है ये पानी लाओ ना ज्यादा पी लिया पानी समझिए ना। बुझियो बुझियो अब पानी जाके हम अपने से लू अपने से कहली ना जखने हमर बहिन आ भगना के नाम सुनै है केकरा बुझाए माथा पर है तरवा के लगन मार चढ़ जाए का हैं। कहलौं कि खाना पीना बना के राखू आ हम कन चौक पर से अबै छी। जाओ अहाँ जतऽ जाइ छी ततऽ हम खाना बना लेबै समझलियै ना? जाओ अहाँ ज्यादा नहीं चनचनाओ, जाइ छी अपने पानी लऽ ले लेकिन खाना बना के राखब। हाँ जाओ बना के राखब। हमरा दोसर जगह जाके दादा नहीं बोलल करू। हां त भाई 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 गेलै मनसा गेल होते कि बहिन ना मीट मछली लागेला आ लइते माछ त हम जुमा के फेंक देबै, जुमा के फेंक देबै। नीक लागे छै चिली गे। नीक जगह त गेल नहीं पड़िए। कितने सुंदर गोल बनेने मामा, बड़ सुंदर बनेने। देखी तो अभी तुनी भी आराम से चल केला चक्का जगह चलै छै। नहीं मार के सीधा हम चल चल। भौजी ए बाप रे कितने बलका टीवी छै। तुन के बड़ा फुट जेतै। केला ओना करै छी तू, केला ओना करै छी मन छी रहल तेना के ऊंचा कोना धर कर लगाबै छलियो इहा दुआरे। अरे जी में ये गोली में देखी केना नोची है के देखी ना देखी ना कितने बलका गोली आवे में। तोरा जी का छी हम चक्का छी तोरा जी का हम चुपचाप शांत भकर। भौजी नहीं है भौजी के कोई के अरे ये तो नहीं ठंडा ठंडा बोतल चावे पाटी जाए। चुपचाप रह। मामा मम्मी से भेंट भेलै नहीं ना पानी पी लिए ई देखी वो देखी वो देखी कोई बात नहीं आके देखै छ। हां नहीं हमरा खाली हमरा बेइज्जती खराब रहे है की कहत माने ने देखो त कितने सुंदर गोल बनेने मामा। भौजी आहा दाऊ रानी आब गेलखिन आ साथ में शैतान के बच्चों के लिए ले है। देखी देखी ना देखी हमरा शैतान के बच्चा कोई मामी तोरा से मजाक करे बेटा, मजाक करे मजाक ला। हां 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 बस करू बस करू, ज्यादा फॉर्मेलिटी नहीं निभाओ। बुझै छी अहाँ कते संस्कारी छियै। मामी के गोर लाग ना। ए मामी के हम गोर लागबे, हम त मामी के दिलाते कबे। I love you मामी। तमीज नहीं है अहाँ के से कहू त गांव गवार के बच्चा सब ना ये संस्कार रहे, समझलिए ना। अभी त अंडा में से निकलबे कैली है हैं त कहे गांव के बच्चा सब भुच्छर रहे, संस्कार त है नहीं यहाँ के। भौजी धिया पुता है ओ हंसी मजाक में नहीं त कह लेला। धिया पुता है यही संस्कार दै छी अहाँ बच्चा सबके हैं कि मामी के कहते I love you, मामी के किस कर लेतै। धिया पुता है नहीं बुझले तो हां तो बुझे वाला छै ना तो माफ कर दी बच्चा के। भौजी गुस्सा करके चल गेलै भौजी हमार, गुस्सा गेलै ना नहीं हमार पे खाली ना बेइज्जती करवाबैत रहे, बेइज्जती करवाबैत रहे। देखी नहीं मामी जे मजाक करे अता बैठ। हां आइले से जे उठ ले तो हगा हगा भरेबो बुझलिए। गुस्सा न गेलो मामी अब केहन शैतान जन्म लेला से नहीं से केहन शैतान जन्म लेला। इनको धिया पुता भेल के ओना के समझल के बेटा नीक जी करे रे बाबू, नीक जी करे है आ से बदमाशी करे है के कनको हमर बात नहीं बुझत। की कहिए भौजी तो गुस्सा गेले, मनाबऽ पड़तै भौजी के, मनाबऽ पड़तै के गलती जब के टुनकी बा ते के कारण गुस्सा गेलै। जाइ छी जाइ छी मना लै छी कनि मना लै छी भौजी। चाहे तो बुझा हम कोनो गलती के लिए आए जब गई हो आप। अरे मामी चले मामी से मजाक में करते तो की होती आओ नहीं तो मामी में दादा वो एक है तो ये देखियो हमर मामी के ना बात कर ला तुमने। ई शुक्र करो कि भगना छले ना धैले थप्पे मारती है ना कि कनबोजा के फाड़ देती है ना। भौजी खिसियाल छी की भौजी देखो ओ बाल बोझ छले ओकरा बुझा नहीं एलै ताहि दुआरे एहन बात कहि देलक। अगर बुझा अबितै तऽ थोड़े ने एहन बात कहितै। बच्चा समझ के भौजी माफ कर दियौ। अरे बाल बोधके तऽ भगवानो माफ कर दै छथिन तऽ हम अहाँ तऽ इंसान छियै अते तऽ करि सकै छी भौजी। ओना तऽ अहाँके बहिन ना लागत ओ कथी भऽ गेलै कनि मजाकमे कुछ कहिए देलकै तऽ भौजी माफ कर दी बच्चा समझ कऽ। नहीं ना खिसियाओ, नहीं ना ओतऽ नाराज हो। अब अहाँ ओतऽ एलियै ग नहीं जे बजबै अहाँ तऽ हमरा केना नीक लगतै। अहीं सब दुआरे नहि एलियै जाइ छी भौजी लग नीक जकाँ हँसब बजब 4 दिन रहब कनि मन बहलायत दोसर रङ्गके होत। सब दिन हम सासुरेमे रहै छी 4 दिन लए तऽ अबै छी ओहो कते कते दिन पर अबै छी आ तब एना मुँह फुलेबै तऽ केना चलतै। देखू पहिला बेर छला माफ कऽ देली समझलियै ना, दोसर बेर से अहाँके बेटा एना ना करत तऽ हम माफ नहि करब। ठीक छै भौजी आब नहि करतै एना। अच्छा बाते बातमे बिसरि गेलियै कहलियै हम सासुरसँ कुछ स्नेह लेने छलियै चलू ने देखा दै छियै। आउ ने भौजी बाहर आउ ने। देखो ना किस सनेस ले लिया हला हम आउ ना दाय भैया कखनी एला बस अखन खुशी रह खुशी रह मेहमान सब ठीक छथुन ना हां बड नीक अपने बुझा तू सब बुझा ठीक छा ना हां हां हम ठीक छी अपना देखो ना भैया हम किस सनेस ले लिया हन के किया ने बराबर तू जे आयल करै छ आय बराबर किया ने आयल करै छ कथि सब लेला हां झोरा में भैया देखा भैया ई देखा ई आम लकैलिए हन अपने गाछ में फरल छले ना अपने गाछ के आम हो हां कहले से हम ताके चीज पांच गो ल ले छी भौजी के नीक लगते ई देखिए ना भौजी ओने तू आम ल के एला बुझला हमरो जे है मन कहै छै कि चूड़ा आम खैती आ तू प्याज लेला हां त हम खेबे करबे ला हलिया आ आम के राख दियो हम आम चूड़ा खेबै शौक से राख सारा आम ले लखा बहिन एहन आम त हमर माल जाल खाए रख दियो नीचा में जुमा के फेंक देबो है बता भगली ना हां बता भगली हां कनको बात जाय नीक ने बजै हे तका है सर के बात बज रहो यहाँ ये बहिन राख राख अपने हम धो देबै अपने राख की कहै छै एकरा साथ तंग तब हम रहै छी का बातो सब सबले सबले बजत रहे और की ले हंदाई और की से ले ला ई बादाम के दाल देखन है अपना खेती में भेल रहे बादाम ओकरे दाल रहे दरद में सेहा दाल रहे बूट के दाल हां अपने खेत के आओ ना अपने खेत में रहे उपजने ना सेहा वाला है ई दाल एक नंबर दाल है किया कि खेत के वो खेत में न उपजन छलही आ बाजार में त फेट फाट रहे है का शुद्ध तोरा चना के दाल नहीं भेटतो भोइला भने लक तू ते अपना खेती के लेने जाय छै भैया भौजी क क खेत एकरा बढ़िया जगह जे तड़का बना के हम खाएब हां अरे 2-3 किलो चावल राखू राखू ई दाल रख दियो खाली हां सूरा लगल दाल ललकैया ऐसन दाल हम माल जाल के खिलाबै छी ऐसन दाल हम फेंक दै छी आइला का दाल खाइला रख दियो ने अपना लेके के ससुराल में आई गे हमरा बहन के देख के तोरा झांक पड़ै हौ झांक पड़म के आई में कथी हो दाल एमे एमे भैया चावल है देखन है बाप रे बाप आगे अपने खेत वाला बुझा रहलो हां हां उसना उसैन के अपने साथ अब कुटे लिए घरैया चाउर नै हां घरैया चाउर छै भोन लेला का बहुत दिन से हमरा शौक छल कि घरैया चाउर के भात खैती आ एतऽ त खरदौए चले है ना हम बुझै छियै ना कि तू सब सबटा चीज किनो में खाइ छ ते द्वारे हम लेने एलियै भोन लकैला भोन लकैला लियो आलिए आ चाउर के जुगता के राखू एकरा जे है के हमरे बना के हमर माल जाल के सानी लगाबै छियै आ ई चाउर के भात हम खाएब 150 रुपया किलो वाला चावल खाइ छी ई अट्टी मट्टी वाला चावल कहियो ले जेते अपना ले जेते दाई अपना ससुराल में खाते मौगी मतबरा घर आन त तोर ऊपर भरल हो मन तोर ऊपर भरल हो हां आय देखने जो तोरा हम नहीं राखे लोग के भैया कहलियै हम जे ई किछ आलू छलै घर में से ल लेलियै या ओ इहो आलू तोरा खेते में के होता भौजी हमरा पता य कि अहाँ हमर गरीबी के मजाक उड़ा रहल छी हमर गरीबी पर में हंस रहल छी अहाँ हमरा पता य हाय मजाक त अहाँ उड़ा रहल छी कथि समझै छी हमरा गरीब छी हां भीख मांगे छी रोड पर हां अहाँ के सोचबा के चाही सड़ल आम सूरा वाला दाल 1 किलो आलू हां आ उ मट्टी मट्टी वाला चावल लेके आइलिए कथि छी हां हां अहाँ के सोचबा के चाही कि हमर भाई भौजाई किस खानदान के हां ओही तरह ना अहाँ के रहे के चाही से कहू त हां एको चीज समझ है अहाँ के नहीं है गांव देहात के छियै ना तब भुच्चा वाला दिमाग अहाँ के पास है टैलेंट ही नहीं है अहाँ के पास समझ लिए कि नहीं है पागल भऽ गेली तू पागल भऽ गेली हां हां बजल भऽ गेल त कम चुप रह कम से कम चुप रह बाबा हम जा रहल छियै एकटा भी सामान घर में ढुकैले ई सामान के साथ साथ ये तोरा भौजाई के बात के बुरा लगलो है, लेकिन की कहै छ, की कहै छ? कतनो समझाबै छी तो बात नहीं पूछे है, बात नहीं पूछे, ओकर बोलिए तेहने है। ते दुआरे दाई भौजाई जो भी जे भी किछ कहल कोई बात के तू माथा में नहीं लगई, माथा में लगई। ये तोर भैया हूं ना, जब तक भैया जिंदा हो तब तो कोनो तरह के दिक्कत तोरा नहीं। भैया केकरो गरीबी के नहीं मजाक उड़ावे के चाही, नहीं उड़ावे के चाही। पता जब हम तो आवे चलिए तो हर सामान हम कते खुशी खुशी राखे चलिए कि अपन भैया लग जाए छी, अपन भौजी लग जाए छी। तखनी मम्मी ने सोचलिए भैया कि हमर भैया अमीर है तो उनका कते भर का सामान लग जिए की लग जिए। बस हम तो ये सोच लिए कि हम तो तोर छोट बहन छिया, अगर सुरु लगल चाउर लखेबे तो हमर भैया बहन के प्यार समझ कर खुशी खुशी रख लेते। लेकिन जब मत लिए तो वही सामान क्या थे अपमान हमें बर्दाश्त नहीं हो गया, बर्दाश्त नहीं हुआ। कते दिन के बाद हम लिए कि चाहे छी भैया भौजी से मिला 4 दिन तो रह हमरा नीक लागल। सब दिन अपन साथ में रहे छे कि हमरा मन नहीं करे है कि अपन नैहर जाओ भैया भौजी के साथे रहो। कहन कनी अगर वो तो हमरा दुख होती तो होता नहीं है तो हम कतऽ जेबै। पगली कथी तू अनाप शनाप तू बजै छै? ये तोरा लेल तो हमेशा हमर घर के द्वार खुगल है, जखनी मन तखनी तू आ। हम कोनो वीरान छियौ? देखे नहीं छौ हम तोहर भाय भेलियौ। भौजाई कतौ चलि जा, लेकिन जब तक हम जिंदा छियौ तो हम तोहर तकलीफ नहीं देख सकै छियौ। नहीं भैया, जे भौजाई के बोली में एते जहर भरल रहते वो हम केना सुन कऽ बर्दाश्त करबै, केना सुन कऽ। यहाँ सोच कर लेना कि जाय छी ननद भौजाई हंसबै खेलबै खाना पीना बनेबै दोनों खुशी खुशी रहबै, लेकिन वह भौजाई एते करवाट से बोले तो हमरा रह के मन नहीं करे, मन तो करे अखने चल जाओ। यहाँ आयली कहली हम 10 दिन रहब त जे भी दुख और गम हा से भैया भौजी के साथ रह के ओकरा भुला देबै। लेकिन सच कहा तब हमरा तो एक पल रह के मन नहीं करे हा, एक पल रह के मन नहीं करे हा। तो हमरा कोनो तरह के तकलीफ हो तो हमरा तू कह, हम ओहि चीज के निदान करब। भौजाई जाए चूल्हा में वही कैसे नहीं तू लेन देन रख, बुझला? हम तोर भाय छियौ, हमरा से बात शेयर कैल कर। बिना मतलब के आंसू तू बाहर आ रहा है। उठा उठा उठ। गे अखनो आंसू पोछना। कहलियौ कि हमर भगना कहाँ है चुनाला? ओकरा दाँते बैठल नहि छलियै। तऽ कहाँ गेल? अहले छलै बैठल, पता नहि भैया कतऽ चलि गेलै ओ। हमरा बुझा है कि छत पर तऽ नहि चलि गेलै। चल देखै छियै। चुनालाल, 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 ए चुनालाल बौआ छत पर कहीं गेल होतो का? हमरो ने कहलियै ने छत पर गेल होतो। चलिए चलिए रे चुनालाल, दिमाग खराब पकड़ धऽ देलक। जाइ छी पानि से माथा धो तब जाके हमर मूड फ्री है। गिदा गिदा ये पूरा बाथरूम के घिना देलकै है के पा बाथरूम के घिना के धऽ देलक, पूरा घिना के धऽ देलक। गिदाई गिदाई इस शैतान के बच्चा एने घुसी आयल है। ओहो पूरा बाथरूम के घिना के धऽ देलकै। बाप रे के तो मुंह कैसे रट्टू निकी वाला सारा दुआ। तो चला लगा चला भौजी तैयो बाप दिन के मेरा देख लेने छी महल आ महल में आइली। हम अहाँ के बासमती चाउर के भूखल नहीं छी, हम तो बस बात के भूखल छी, जे कि अहाँ के पास बात में कोनो लस्सी नहीं है, कोनो बात में लस्सी नहीं है अहाँ के। हां त जाओ ना त अभी कभी बैग उठा निकलो बिहार से, हमरा ऐसा नाना का नंदोसी नहीं चाहिए। केकरा कहै छी निकलेला? अहाँ के। हमरा? हां। अथी पर यहाँ के बाप के घर या अहाँ से पहले ये घर हमर है। ए मान घर में जन्म लेने छी हम, मान में सिंदूर भर के हमरा लड़का है, अहाँ के नहीं। अहाँ ये नहीं घर के, अहाँ आइए लिया, हमर जन्म भेल है घर में। हां जा जा बुझली नहीं, हमरा तो हाथ नहीं देला। जा बैग उठा निकलू यहाँ से। आब अहाँ के आइ पसंद के बोली बना तो हम एक मिनट टिको बनाने छिए। जा जा ना गरीब के कुत्ता भैया के बात पर रहलिए हम, भैया के बात पर निकलो। आब ये भाषण करेला हमरा ना औकात 1 रुपया के नहीं है, आ नहिरा में आबै है चधरान बनेला। चल बेटा चल चल, मैं आब त नहीं रही। नहीं अब तो नहीं रहे के छै, चल त सब। फोफी कतऽ चलल जाइ छै? कतऽ जेबै भैया, अपना घर जा रहल छी। तू बताय भ गेल हन ई तोर घर नहीं छ? नहीं पूछबो नहीं केला बैग लऽ के चल देला। नहीं भैया नहीं, अभी हमर घर नहीं छे, अब तो तुम्हारा भौजी के घर है। तोरा नहीं पता कि एक बेटी के जहिया माँ बाप मर जाए वही ओकरा खातिर नैहर वीरान भ जाए, वीरान भ जाए। ताहि दुआरे हम तोहर घर छोड़ के जा रहल छियै। चल बेटा। हम मम्मी के बहुते पहचान के लिए ना माफ कर दिया, तू हमरा माफ कर दिया। हम जाइ छियै, चल ना चल। ए रुक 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 नाना जी, कहलो कि पैर के जुत्ती पहरे में नीक लगै छै, बुझलियै? आ उ जे सिर के ताज बन जाइ छै त कखन तो नहीं नीक लगै छै, बुझलियै कि ना? आदमी के जतबे औकात रहे ओतबे ख्वाब देखल जाइ है, महल के ख्वाब नहीं देखल जाइ है। तैं कहलो जै में छी ओहे में खुश रहे के सीखू। जाओ चल चल, किछु न जागल बा, चल। तोरा चलते हमर बहिन के दुआर पर चल गया, हमर भगना दुआर पर चल गया। तो हमरा किया मारे दिया? हम तो बड़का खानदान के बेटी छी। बड़का खानदान के बेटी छी, बड़का खानदान के ज्ञानो ज्ञान जाई लोग पानी पिया दे गिलास में भर का। तो हम की कहलो? तो हम अपन बहिन छ, हमर भगना छ, आ तकरा कितनो कितनो बात कह के घर से वापस बदल ही। मैं मर जाऊंगी। तो जाकर मर जो ना, मर जो जाकर के हरा शंखनी कहीं के आय ये इंसान नहीं छा, दिल में दया नहीं होता। वो अपने को हम दे भगना दे खेओ पीबो नहीं के लगा चल गया खाली तोरा वजह से, तोरा वजह से मान जा चाहे बढ़ गया वहां ना तू देख ली है। चल जा कर चल। अब अपना जन्ना का कहियो नहीं भी, कहियो नहीं भी। नहीं बेटा नहीं, जब तक इंसान के मान सम्मान नहीं हुए वो तक किन्नू नहीं हवाक चाहिए, कहियो नहीं हवाक चाहिए। जब तक इंसान के मान सम्मान हो छे वो तो जाय में नीको लगे छे, लेकिन जब तक अपमान हो छे वो तो घूर के तकवा के नहीं चाहे, तकवा के नहीं चाहे। चल बेटा चल, चल।